से अहाँ ओहि लोहिया में की एहन ओहि तेल में अहाँ केलिए जे पूरा किचन में अहाँ आगि लगा कऽ धऽ देलियै। ए कनी शर्ट देखियौ ने कनी, एकर में बटन एगो दूगो टूटल छै, कनी लगा दियौ, कनी हमरा जल्दी निकलबाक अछि। एखन हम किछु दोसर काज कऽ रहल छी, ताबे कोनो टी शर्ट टी शर्ट पहिर न लिअ, अनेरो के बटन लगा दिअ। अखन हम नहि लगायब, जाउ। शर्ट की पहिरियै? टी शर्ट तऽ हम पहिरने छियै, आइ हमरा कनी शर्ट पहिरे के मोन रहै, कहलहुँ एहिमे दूटा बटन लगा देला। तऽ हमरा एकटा बात बताउ, अहाँ अहाँ अपन बियाहक बायोडाटा में की लिखने रहियै जे अहाँके हॉबी अछि सिलाई कटाई? आइ तक एकोटा हमरा रुमालो सीब कऽ देलियै है सिलाई कटाई के नाम पर, और अखन एकटा बटन लगाबै लए कहि रहल छी तऽ इएह सब अछि। तऽ देखू, अहाँ बात के इम्हर उम्हर नहि लऽ कऽ जाउ, बुझलियै कि नहि? अहूँ अपन हॉबी में लिखने रहियै जे अहाँके कुकिंग अहाँके हॉबी अछि, एकटा पापड़ तऽ अहाँके आइ तक हमरा सेक कऽ देल नहि भेलै। झूठे के हॉबी के बात करै छै, झूठ के जे छै से। हम हॉबी में नहि लिखने रहियै कुकिंग, इंटरेस्ट में लिखने रहियै। हमरा कुकिंग में रुचि अछि, हमर शौक नहि अछि। हॉबी और इंटरेस्ट में अंतर होइ छै। इंटरेस्ट में जे हम लिखने रहियै तऽ ओकरा हम करबो करै छी। आ जखन जखन खाना बनबै छियै तऽ हम पूछै लए आबै छी कि नहि? खोज पुछारि करैत रहै छी कि खोज पुछारि के नाम पर खाली इरिटेट करऽ वाला बात सब पूछऽ लए अबैत रहै छी यहाँ किचन में बेर बेर। अरे खाना भऽ गेल कि एखन और समय लागल? अरे की बनाबऽ लगलियै अहाँ? जल्दी करू ने, हमरा देर भऽ रहल। कहलियै भऽ गेल, अखन तक देख रहल छी सब चीज चढ़ले अछि। कनि जल्दी करू, मसाला ठीक से भुजि नहि रहल छी, गमकि नहि रहल है बढ़िया से, कनि ठीक से भुजियौ ओकरा। इंटरेस्ट के बात तऽ अहाँ नहिए करू, एकटा लाल चार करे ला कहै छी से तऽ अहाँके पार नहि लागैया। एक दिन कहलहुँ जे कनि भुजिया चढ़ल छै, हम नीचा से अबै छी, कनि ओकरा लाल चार कऽ दियौ, से अहाँ ओहि लोहिया में की एहन ओहि तेल में अहाँ केलियै जे पूरा किचन में अहाँ आगि लगा कऽ धऽ देलियै? जब हम दिल्ली लाचार करै लए लाबनाइ शुरू केलियै तऽ देखलियै कनि तेल कम बुझायल हमरा भुजिया में, अपना तरफ से ओहिमे हम कनि तेल ऐड केलियै कि भक्सा ऐड कऽ लेलकै। कोन टेम्परेचर पर में गैस के की टेम्परेचर रहै छै किचन में, केना अहाँ सब कुकिंग करै छियै से हम की जाने गेलहुँ। और अहूँ तऽ बायोडाटा में कुकिंग लिखने रहियै, ब्रैकेट में किछु और ओहिमे लिखने रहियै अलग से, की लिखने रहियै हमरा से नहि नाम याद आबि रहल यऽ, लेकिन अहाँ कुकिंग कहाँ लिखने रहियै? हाँ, लिखने रहियै जे हम अलग अलग खाना बनबै छियै, हमरा एक्सपेरिमेंट खाना में करऽ में नीक लागैया, तऽ की बना के नहि दै छी की? की नया डिश अहाँ हमरा बना के दै छियै? रोज वएह वएह सब दिन पूछै लए एलहुँ की? यौ, दालि भात भुजिया बना रहल छी। यौ, भात दालि भुजिया बना दिअ। हम आइ भुजिया भात दालि बना रहल छी, वएह खाय पड़त। सब दिन वएह दालि भात भुजिया। अच्छा, हम अहाँके खाली दालि भात भुजिया खाय लए दै छी से अहाँके देखा गेल, अहाँके भुजिया अलग अलग भेटैया से अहाँके नहि देखायल? कहियो परोड़ के, तऽ कहियो कोबी के, तऽ कहियो भिंडी के, तऽ कहियो करैल के, नहि रहैया भुजिया अलग अलग? आश्चर्य अछि। आ दालि, दालिओ अहाँके अलग अलग भेटैया। कहियो अहाँके घी से छौंकल दालि भेटैया, कहियो अहाँके सरिसो तेल से जीर से छौंकल दालि भेटैया, कहियो अहाँके पचफोरन में छौंकल दालि भेटैया। आब कते अलग अलग चाही? बात करै छथि। भात, भात के की? भात तऽ सब दिन एके रहैया। भात केना एके रहैया? भात तऽ हम और अहाँके अलग अलग तरह से बना कऽ दै छी। भात के तऽ अहाँ बाते नहि करू। कहियो अहाँके हम तुलसी फूल के गमकौआ भात बना कऽ दै छी, कहियो हम अहाँके जे छै से बासमती चाउर के भात बना कऽ दै छी, कहियो हम अहाँके उसना चाउर के भात बना कऽ दै छी, तऽ कहियो अरबा के। आब कते अलग अलग बना कऽ दियौ? एते वेराइटी वेराइटी के खाना अहाँके भेटैया, तैयो अहाँ कखनो संतुष्ट नहि रहै छी। विचित्र बात कऽ रहल छी अहाँ, खाओ लै छी आ जसो नहि दै छियै लोक के। मने ई सब अलग अलग नहि तऽ भेलै नहि तऽ लोकक घर में जाके देखियौ जे एके रंग के खाना सब दिन बनै छै आ सब खाइ जाइ छै। आ हम जे छै से ई सब एक्सपेरिमेंट, नया नया तरह के खाना ने हॉबी में लिखने रहियै। ओ जे कुकिंग में लिखने अहाँ देखने जे रहियै, ओ हम हॉबी में लिखने रहियै। हॉबी जहन फुल टाइम जॉब भऽ जाइ छै ने, तहन नहि नीक लगै छै करऽ में। फुल टाइम जॉब की भाई? लोग कहै छै जे लोग हॉबी अगर फुल टाइम भऽ जाय तऽ ड्रीम जॉब होइ छै। अहाँके ड्रीम जॉब भेट गेल तऽ एहिमे अहाँके की दिक्कत अछि? अनेरो के अहाँ हमरा जे छै से अथी नहि करू। अहाँ की लिखने रहियै अपन हॉबी में? रीडिंग। एकटा कएटा किताब अहाँ पढ़लियै रीडिंग के नाम पर? नहि, हम रीडिंग लिखने रहियै, अहाँके हम कहने रही ने, तऽ किताब के नाम पर अहाँके हम कहलहुँ 2-3 टा नीक उपन्यास हमरा अहाँ आनि कऽ दिअ जे हम पढ़ब खाली समय मे, कनि हमर टाइम स्पेंड हैत। तऽ अहाँ हमरा झूठे के या मोट के जीके के किताब आनि कऽ देलहुँ, जीके, सामान्य ज्ञान। जीके के किताब के आनि कऽ दै छै यौ अपन वाइफ के गिफ्ट के नाम पर? आश्चर्य अछि। नहि तऽ जीके के किताब किताब नहि भेलै ने? सामान्य ज्ञान के जरूरत नहि है? सामान्य ज्ञान के एते सामान्य अहाँ किए बुझि रहल छी? अहाँके बुझल अछि अकबर के नाना के रहे? वायुमंडल में कते तरह गैस सब छै? इमरजेंसी कहिया लागल रहे भारत में? अच्छा, अहूँ तऽ अपन हॉबी में लिखने रहियै गार्डनिंग, बागवानी अहाँके बहुत पसंद है, अहाँके हॉबी अछि गार्डनिंग। एकटा खर तऽ अहाँके घुसकायल नहि होइया, आ झूठे के जे छै से हॉबी के देखू, अखन चर्चा नहि करू अहाँ फालतू के। एते जिद केलहुँ तहन घर में जे छै से एकटा दूटा पौधा आनल गेल। ओहो पौधा में आइ तक जे अहाँ एकटा पानि, एक मग पानि देने रहितियै ना, भले ही ओ सुखा के जे छै से मरि किया नहि जाय पौधा, लेकिन अहाँ ओहिमे पानि नहि देबै। इएह अहाँके गार्डनिंग हॉबी अछि ने यौ? बियाह नहि भऽ रहल छलै तऽ झूठे के इम्प्रेशन बनबै लए किछु से किछु हॉबी में अपन लिखने गेल नहि? तऽ हॉबी में इहो लिख दितियै जे अहाँ वैज्ञानिको छी, कियाकि अहाँ अपना आपके ओहिसँ कम तऽ बुझै नहि छियै। अहाँके तऽ ओ बियाहक बायोडाटा के ना एक एकटा हॉबी हमरा याद है। की लिखने रहियै अहाँ? सिंगिंग, बड़का ई सिंगर छै। ई झूठ फूस के ओ टीवी में जे छै से कैरोके खोलि कऽ बैस जाइ छथि आ मैथिली में पैरोडी गीत गेनाइ शुरू कऽ दै छथि। ओहो गीत कोन? तऽ मिथिला वर्णन, मिथिला के रफी छथि जेना ई। अहाँ सब हमर लिरिक्स चोरा नहि लेब से पहिले कहि दै छी हम। चलू सुनू आब गीत। जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिल कहू, जय मैथिल कहू, जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिली कहू, जय मैथिली कहू, जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिली कहू। छन्ना से के गीत गाबे है पप्पा? हाय लिया मम्मी चाय के छन्ना। एकदम तंग भऽ गेल छी जय मिथिला जय मैथिली के नाम से हम। ई जते जय मिथिला जय मैथिली करऽ वाला तकरा सबके एक रत्ती मतलब नहि छै मिथिला मैथिली से। झूठे के जय मिथिला जय मैथिली, एगो गीत गाबऽ लगलहुँ तऽ कविता पढ़ऽ लगलहुँ तऽ किदन कहाँ करऽ लगलहुँ। ई हॉबी के बात करै छै। अरे तऽ अहाँके बायोडाटा में हम देखलहुँ जे अहाँ लिसनिंग म्यूजिक लिखने छियै, तऽ हमहूँ अपन बायोडाटा में सिंगर लिख देलियै जे कॉम्बिनेशन मैच रहते, जे अहाँ से नहियो बियाह होइते तैयो हम अपन सोचलहुँ जे भाई कोनो दोसरे सँ, दोसरो लिसनिंग म्यूजिक तऽ सब लिखने रहै छै, हमहूँ सिंगर लिख दै छियै, ककरो सँ तऽ कॉम्बिनेशन मैच होइते। ओनाहु सिंगर भेनाइ तऽ एगो कॉमन चीज छै मिथिला में, घरे घरे सिंगर छै, सब सिंगरे छै। जकरा नहि किछु फुरायल तऽ चलू हम सिंगर बनि जाइ छी। तऽ हमहूँ अपन हॉबी में सिंगिंग लिख देलियै, हम सिंगर तऽ नहि लिखलियै, हॉबी में लिखलियै। आ कखनो कखनो गीत गाबि लै छियै तऽ अहाँ सब ततेक नहि जे छै से हमरा आगि उठा कऽ देबऽ लागै छी जे एहि माइक के नाम पर अखबार में छन्ना खोसि कऽ के गीत गबै छै यौ? अहाँ सब हमर माइक कतौ इम्हर नुका देलहुँ, केओ तोड़ि देलहुँ, तते ने उछन्नर अहाँ सब दै छी जे अपन हॉबी परस्यू हम नहि कऽ पाबै छी। जेना तेना हम अपन जोगाड़ से किछु करै छी, अपना आपके मोन लगेने रहै छी। हम सिंगिंग लिखलियै तऽ की भऽ गेलै? अहाँ अपन बायोडाटा में की लिखने रहियै? अहाँके कलर फेयर अछि नहि? अहाँके फेयर कलर अछि। अहाँ झूठ फूस के अहाँ सब बायोडाटा में लिख लिख कऽ लोक सबके अन्हार में राखै छी। फेर देख लिअ, अहाँ जे छै से ई बायोडाटा के हॉबी ई सब पर बात चलि रहल छै तऽ फेर फेयर आ ई रंग पर कतऽ से बात एलै? यानी के अहाँ जे छै से ई कलर कॉम्बिनेशन मिलबै लए पहुँच गेलियै, ई सब ठीक बात नहीं है। अगर एहने बात छै तहन अहाँ अपन बायोडाटा में की लिखने रहियै? अहाँके मामा के बट बेटा के चचा के केदन के जे छै से 1 बीघा जमीन छै, तऽ ओ इंजीनियर छै, तऽ ओ किछो छै ओहिसँ हमरा कोन, हमरा ओकरासँ बियाह होइ छलै, ओकरासँ रिश्ता जुड़ै छलै हमर, ओ किछो छै ओहिसँ हमरा कोन मतलब? आ ई सब बात जे छै से बायोडाटा में के लिखै छै जे हमर खानदान में कोनो जे छै से लगुआ भगुआ सब किछो छै? आ सर जे अहाँ अपना बारे में न लिखबै अहाँके बायोडाटा में? छोड़ू, हटाउ ई टॉपिक के, बंद करू ई बियाहक बायोडाटा के नाम पर में ना सब दुनू पार्टी सब जे छै से एकदम एक दोसर के जे छै से बरगलेने रहै छै, कंफ्यूज कऽ कऽ रखने रहल, झूठ फूस के इन्फॉर्मेशन ओहिमे दैत रहल। छोड़ू ई टॉपिक के, हटाउ, बंद करू। अपन अपन हॉबी डेवलप करू, अपडेट करू आ जेना जीवे के है जीवू। हाँ तऽ हटाउ, अहीं ने ई टॉपिक छेड़लियै या। एकटा शर्ट के बटन नहि लगा देलहुँ ताहि लए जे छै से अहाँ एते उकटा पैंची हमरा संगे केलहुँ हेँ। अपन अपन हॉबी के जे छै से अपडेट करू, बात खत्म। जे हॉबी अछि अपन अपन हॉबी अपडेट करू।